नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा उपस्थित छी आजुक सनसनीखेज खबर के संग। काल्हि लगभग 1:30 बजे मधेपुर बाजार गांधी चौक पर एकटा 28 वर्षीय युवक के गुप्ती भोगि कऽ हत्या कऽ देल गेल। युवक मधेपुर के स्थानीय निवासी छलाह। हुनकर नाम रितेश कुमार छलनि। जख्मी युवक के लोक सबके मददसँ, स्थानीय निवासी सबके मददसँ मधेपुर के पीएचसी अस्पताल पर लऽ जायल गेल। डॉक्टर के प्राथमिक उपचार केला बाद हुनकर नीक उपचार के लेल डीएमसीएच रेफर कऽ देल गेल, लेकिन दरभंगा पहुँचे के दौरान हुनकर मृत्यु भऽ गेल। ताहिसँ मधेपुर के समस्त जनता, हुनकर परिजन बहुत आक्रोशित छथि। ओतहिए हत्यारा के पहचान मधेपुरे के 22 वर्षीय पंकज कुमार महतो के रूप में भेल हँ। मधेपुर गांधी चौक स्थित पासी टोला से ओ युवक 22 वर्षीय पंकज कुमार महतो के रूप में भेल अछि। हत्या के कारण बतायल जा रहल अछि जे स्थानीय निवासी छथि मधेपुर के, जे गांधी चौक के स्थानीय निवासी सब छथि, ओ हुनका बतायल जा रहल छै, हुनका द्वारा बतायल जा रहल अछि जे जे हत्यारा छथि पंकज कुमार महतो भलुआहीसँ आबि रहल छलथि। ओ गलीमे जे छै से ऑटो लागल छलै, ऑटो चालकसँ हुनका बहस भेलनि, ऑटो चालकसँ हुनका झगड़ा भेलनि। ताहि बीच जे छै से रितेश कुमार जे अपन दोकानपर से आबि रहल छलथि हँ, तो बीच बचावके लेल गेलखिन हँ। बीच बचाव दुनूके छोड़ाके, दुनूके झगड़ाके शान्त कऽ के ऑटो चालकके ओतऽसँ विदा कऽ देलखिन हँ। लेकिन तकर बाद जे छै जहन ओ बाइकपर बैसिकऽ अपन घरके तरफ आबऽ लगलथि हँ, तकर बाद पाछूसँ जे छै से धारदार हथियारसँ पंकज कुमार महतोके द्वारा हुनका पेटके निचला हिस्सामे गुप्ती भोगिकऽ हत्या कऽ देल गेल। हालांकि एखन तक पोस्टमार्टम रिपोर्ट नहि आयल हँ और एहन तरहके जे घटना छै ताहिसँ पूरा मधेपुर बाजार जे छै से दहशतमे अछि और आक्रोशित जे कहबै जे मृतकके परिजन छै सब छथि, ओ सब आक्रोश जाहिर कऽ रहल छथि और लगभग लगभग बेसी संख्यामे जे छै से आक्रोशित छथि सब, जे हुनकर मित्र, जे हुनकर बन्धु, जे हुनकर परिजन जतेक भी छथिन सब आक्रोशित छथि। हालांकि हत्यारा युवकके गिरफ्तार कऽ लेल गेल अछि और हुनका न्यायिक हिरासतमे भेज देल गेल अछि। संगे हुनकर बाइक और जे हत्याके लेल जे हथियार उपयोग कयल गेल छलै हँ ओकरा अपना कब्जामे लऽ लेने छथि। बस आजुक लेल एतबी, आज्ञा दिअ, एक बेर पुनः उपस्थित हैब किछु नव खबरके संग, एहिसँ लगातार जुड़ल खबरके संग। ताबत तकके लेल धन्यवाद।